हमर दाबा भऽ कऽ बनबै छी खाना, मौगी रोज रोज मारैया बहाना। हमर दाबा भऽ कऽ बनबै छी खाना, आ मौगी रोज रोज मारैया बहाना। लोग देखतै आरो थुकतै जमाना, हमर दाबा भऽ कऽ बनबै छी खाना। बाबू माई रोज मारैया ताना, हमर दाबा भऽ कऽ बनबै छी खाना। ऐसे लग रहा है जैसे कि पहाड़ तोड़ रहे हैं। चाय बना कि नहीं अभी तक? भऽ गेलै चाय। तो कब लेकर आओगे? बनि गेलै, लिया लिया, पीऊ चाय। इतना टाइम लगता है? टाइम लगतै ने बनाबै में। आँय, भिनसरे से खटै छियै आ खटत खटत हालत खराब हमरा भऽ गेल हन। आँय, अहाँके बाबू दहेज में का मोटरसाइकिल की दऽ देलकै, 1.25 लाख रुपया की दऽ देलकै। अहाँ तऽ हमरा गुलाम बना लेने छी। आँय, दिन रात खटाबैत रहै छी, कपड़ा लत्ता धोआबै छी, आँय, अहाँ देह छैहे- जतबाबै छी। छैहे छी वएह लायक, अहाँ वएह लायक छी, तें दुआरे ओ काम करवा रहल छी अहाँ से। ओ हम बड़ी उहे तकलीफ। लायक छियै ने? आँय? और नहीं तऽ की। हमरा दोस्त सबके बियाह भेल हन, ओकर जिंदगी कते खुशहाल से कटि रहल है, कनिको पता नहीं चले है। आँय? आ हमरा तऽ यहाँ नौकर बना के रखने छी। तो क्या लगता है हम दे चूल्हा पर खाना बनाकर खाने के लिए? हाँ, हम दे? अरे तो हम आपका सेवा करे कभी नहीं करने वाले हम। हाँ। हाँ तो ठीक है, नहीं करू। दू चार गो लोग देखते ना गांव समाज के, तब अहाँ के थूक देत ना, तब पता चलत। कौन देगा हमको थूक? गांव समाज के आपको लोग। थूक नहीं दिया जब दहेज ले रहे थे तो? हम ले लिए कि हमर बाबू लेलके? आपका बाबू ले आया। हम लेलिए का? मोटरसाइकिल पे कौन चढ़ता है? आपका पिताजी कौन चढ़ता है मोटरसाइकिल पे? अगुआ के नीक नहीं होते बदर खसुआ के। आँय? जे की हम मौगी से हमरा बियाह करा देलक, मौगी भऽ गेलै मर्दाबा, मर्दाबा भऽ गेलै मौगी। सबके धान रोपा गेलै हन, अखन तक ने हमरा खेतमे रोपायल हन, आ कोनो चैक नहि छै हमरा बेटाके, धान रोपायत कि नहि रोपायत। आब सब चैक हमही दिए बुढ़ारीमे। पूरे बाप खाली घर पर रहत अथी करै एहन नहि हम देखलहुँ। ये कथी कनि बात सुनू, छथि? कनि धान रोपि देब। गे दैया के दे, हिनकर अपने घर में बेटा है, पुतोह है, तीन आदमी अपने छथिन, तऽ हिनका अपना से नहीं धान रोपाए से? की कहूँ, बेटा खाली नाम के लेके या बेटा, मकारनी के लेके नहीं या बेटा हमरा। कैला धान रोपे नहीं जाए है? ए भरि दिन रहैया घरे पर, घोड़े वाली पीछे रहैया भरि दिन हरायल बुढ़िया। देखी, हम सब तोरा कलौ भनसा कऽ लेलियै आ आब जाब रहल छै खेते ओरी धान के बीच। अहाँ सब जते मेहनत करै छियै, हमरो पुतोह ओना मेहनत करिते तब तब केहन बढ़िया रहितै, मगर करै ला नहि चाहै छै मेहनत। चाचा जी, खेती पथारी के दिन है अभी। आए अभी धान नहीं रोपबै तऽ भरि साल भात कतऽ से खेबै? आए से तऽ सहिए बात कहै छी। से हम हमरा बेटाके आ हमरा पुतोहके कोनो चाहके नहि छै, खाली रहत अपन घरमे घुसल रहत एनीटा। 400 के रोज कमा के रहते तैसे पेट भरे वाला है अभी के जमाना में? देखै चारि छथिन सए में कते की? महंगा हो गेल है। 400 में की पेट भरतै? जे चाहतै अपराध खा लू पी लू, से कहाँ से जुड़तै? तऽ समझा के कला ने कहै छथुन? हम तऽ खूब समझाबै छियै बेटोके अपना पुतहुओके, हमर बात मानिते नहि छै। देखी, तेहन छै माने से। के चाही। धान नहि रोपते महीना तऽ केना भरि सालबा के तऽ सीजन खत्म हो जेतै, तऽ फेर खरीद खरीद के खाइते खाइते पतन पड़े आदमी के। अपन जेना खाइ छै अपराध ना कीन के खाइ ले पार लगतै? नहीं नहीं नहीं। ककरो- पार लगै छै। जाथिन ने 50 रुपए 40 रुपए चावल दै है, 100 रुपया लेकर जाथिन, 2 किलो देतनि चावल, ओहिसँ दू साँझ खैथिन, बस बात खत्म। कनिया। हाँ, कनि सर। चलू ने हमरा अगना, हमरा बेटोके समझा देबै आ हमरा पुतोहुओके समझा देबै, आ तकर बाद अहाँके बात मानि लेतै। हाँ तऽ बात मानतनि तब ने। चलथिन ने, जाइ छी कहे से तऽ लागी। बात अहाँके मानि लेबै। हाँ। तीन आदमी भऽ गेलियै आ चारि आदमी भऽ जेबै। हाँ, तऽ धान तऽ रोपाइए जेतै। अरे मंगल भवन या मंगल हारी, रोज खींचै छी कनिया के साया साड़ी, रोज खींचै छी कनिया के साया साड़ी। चूल्हिए तर पड़ल होतै दूध सोहारी, मौगिया खाना हमर गिरिट कऽ देलक, गड़गड़ कऽ देलक खाना। चुप रहिए। चूल्हिए तर पड़ल होतै दूध सोहारी, रोज खींचै छी कनिया के साया साड़ी। छोड़िए साया साड़ी, कहाँ गया साग गेनहारी? कहे थे ना कि साग कट के बनाना है गेनहारी का, तो कथी बनाए नहीं। करिए? अकेले कोन कोन काम करिए? खाली हम भीतर सब्जी से तऽ खटिए रहल छियै। तो हम सब्जी चावल खाए बिना साग के? कपड़ा धो लै छियै, तकर बाद चलि जेबै, गेनहारी साग काटि लेबै। बना देना है, दोपहर में फिर से खाएंगे हम। अपने तऽ खाइ छियै, लेकिन हम कथी खेलियै हन, आँय? पहले अपना काम खत्म कीजिए, काम खत्म कीजिए पहले। भूखले पेट खाली खटाबैत रहै छी, भूखले पेट। एको रति कन के विचार नहीं होइया कि से हमर भूखले है। काहे खाना विचार करे? खेते कि नहीं खेते, अपन खाली ढीर भरे के चाही। हम काहे विचार करे? दोसर के भरे चाहे नहीं भरे। बहू के आ खाना पिनाइ बनबैत रहू आ आ बाप जौन खोजे धान रोपेला, अहाँके देने धान रोपे वाला। दुनू प्राणी जैतियै खेत में, धान रोपतियै। ई सीजन चल रहलै धान के, अभी नहीं रोपम तऽ खायमे कथी? है तऽ हम अकेले के नहीं के नहीं करिए। अकेले के नहीं के नहीं अकेले के करिए? नहीं घर करिए कि बंद करिए? हैं, घर से हमरा फुर्सते नहीं रहैए। कनिया, एक लोया ठूक दो दियौ ने एकरा। तू कथी ठुक रे? अपना लाज शरम रे। आ ये कनिया, अहाँ कैसन छी? बैठ के खा रहल छै, घर वाली साया साड़ी खींचे घर वाला अहाँके। आँ ये दुर्जा, कैसन छी? बाप आँख रे है बाप। कि नहीं है? देख तो नहीं हम कैसे हैं, गोर नरपत किधर है? हम आइए देखलिए हन औरत जे अपने बैठ के चम्मच से खा रहल है आ घर वाला साड़ी खींच रह। ई साल बगिया हवा आया साला सब। हमर बात नहीं मानैये, खाली बहू के बात मानै छै। कथी मानिया? तोहर बात, तोहर बात मानिया? तऽ हमर बात नहीं मानबी? ठीक है, ठीक है, तोहर बात मान छै। लीजिए साड़ी हटाइए, बर्तन तो नहीं धोएंगे आज से। खाना पीना जो है तुम बनाएगी, समझ गई ना? तुम बनाएगी, हम एको काम नहीं निकालेंगे। जा रहे धान रोपने के लिए, जा रहे धान रोपने के लिए। ए ए छोटा, साड़ी काहे फेंका रे? साड़ी काहे फेंका? हमको काहे मारी? हमको काहे मारी? देखिए देखिए, नक्कर बोल दे। हम बना के देंगे तुमको खाना, हम देंगे तुमको, मुंह में घास कर देंगे तुमको। क्या लगता है, हाँ? मारा से काम करा दी। बाप रे बाप, सुगा के खरगोश रे। मर्दाना को खटाएंगे मर्दाना। ये कनिया, कनी छोड़ा दिए ये। मार के बंद कर देंगे। कनी छोड़ा दिए कनिया। निकलो घर से, निकलो घर से, घर में नहीं तुमको रहने देंगे। हम घर से निकल जा? हाँ, निकलो। हम घर से खाना निकल पीना जा? नहीं बनाएंगे तो नहीं रहने देंगे। निकलो, निकलो घर से। हम कैसे निकल जाए घर से? कैसे नहीं निकलिएगा? ओइसे फुटा निकलिएगा खाली। ए बुढ़ा, तेरे को तो बीमारी हो जाएगा। अब हम तुम्हारा हमको बात नहीं क्या मानेंगे। बीमारी होगा? आपको हो जाएगा बीमारी। बुढ़ा फट जाएगा तेरे को। आप तुम्हारा सही बात है। नहीं मानेंगे, निकलो। घर से निकाल रहा है ना? हाँ। देख लेना, छोड़ेंगे नहीं तुमको हम। क्या कर लेगी जो? छोड़ेंगे नहीं रे साला चुट्टा। करे दादा है। जाओ, हे भागो। कनिया, भागो यहाँ से। हे कनिया, हे गदैया, बता चलि गेलै झगड़ा लड़ाई। आ भेला मन खुश भेला? तू कहै छला हमर बात नहीं माने, बहू के खाली बात माने, बहू के भगाइए देलिए घर से। है ई कोन बात है? बाप के बात मान के अहाँ घरवाली के मार पीट के भगा देलियै। आ ये केहन औरत अहाँ छियै? हैं, केहन औरत छी? अखने जब कपड़ा धोए छलै, बहू के काम काज करै छलै, तऽ अहाँ कहलियै कि बाप के बात नहीं माने। आ बाप के बात मानलियै तऽ आब कहै छै कि बहू के घर से बाहर निकालि देलकै। अरे बाप रे हम बाप, हम की करू नहीं करू, हमरा तऽ कुछ समझ मन तऽ करै छै कपार हे फोड़ि के देखा, देखा। फोड़ि के मरि ए, जैतियै। कपार हैं? किया फोड़ै छी? मर्द के कोनो वैल्यू नहीं है। बहू के बात मानलक तऽ कहलक कि my बाप के बात नहीं माने है, my बाप के बात मानलक तऽ कहतै बहू के बात नहीं माने। की करतै मर्द, की करतै? दुल्हन अपने माथा ने काम करैया। जब माथा में आके काज करे तो दोसर के कला आबै छै समझाबै लए? कथी लए आबै छै समझाबै लए? है हमरा की अहाँ ठुनका दे आ? है तऽ अहाँ पंचायती बनै छै, पंचायती कर, बैठ के पंचायती कर। आब हमरा कहू कि हम की करबै, की करबै से हमरा कहू। बाबू, तू कह, कह हम की आब की करियै? करबै? जे बहू के मारि के जे भगेलियै तेकरा बोला के लिए जाउ। देखियौ, देखियौ। बाप बाप हुआ के बात नहीं मानली जखन है। आई हो तऽ तू कहला जे एक बार बहू के बात माने, हमर बात ना, तोहर बात माने, तऽ तू आब हमरे पर चुप भऽ गेल। हाँ हैं? तो बाप बाप हुआ हम कट दो रे है। तऽ की करियै? बोला, तू ही बोला, की की करियै, की करियै? की करिए ये कन्या? कहै तऽ छियै मारि पीट के भगा दे। तोरा नहि पता हो तऽ ओकरा से तू पूछै छह? हाँ? बाकरा बचले तऽ नहीं पूछबै रे, सारा बात नहीं रे। अच्छा, की हमरा करियै? ओहे बताओ, ओहे बताओ, की करियै? बाप रे, अहाँ दुनू बात तेना पागल हमरा बना देब, हम सच में पागल बन जाब। अहाँके घरे कहलियै, अहाँ अपना घर लेके मारलियै पिटलियै या तू भागि गेलै। जाके देखियौ ने। हाँ बाबू, जाइए देखे ले। तऽ देखो नहीं पड़तो रे, छोड़ना से मर तैतिए तो तऽ फंसतै कैसे? ई बात पहिले ना बजे के चाही, हाँ? जेल में बैठ के सब सजा रंग के बात बुढ़वा बजे, सब रंग के बात हमरे बजे। मार दै सब, हमरे हमरे मार मार दे, दे। दिमाग बाप रे बाप, पुतहु कारण में के सब गंजन हमहूँ भऽ जाइ छी बुढ़ारी में। है हिनका रखै छी, हिन हमर मुँह ताकथिन तऽ हमरा मुँह ताकला से हो जेतनि? पुतहु जे गेलनि भाई के, मरि कटि जेतनि, कुछो हो जेतनि। सुनने ओकरा बाबू के फोन कऽ के बोला ने लेथिन। इएह करै छी, फोन कऽ दै छी ओकरा बाबूके आ तकर बाद औतै आ तब अपन बेइज्जती करतै। हाँ हाँ, अब अब हम जाउ, हिनकर धान रोपा गेलै। बाप रे बा, हिनकरा घरे आब बाप हम रे पागल बाप, हो एहन हम आधा देखलहुँ हम पागल हो पुतहु जायब। आके कनि अपना में भऽ जाइ छै खटपट आ सीधे उठ विदा भेला चलि गेल अपन। केहन एकर बाप सिखेने छै से नहि कहि। एकरा फोन कऽ के आ बजबै छी, एकरा हम छोड़बै कहाँ? बेटी घर के लक्ष्मी छै, घर संसार हो, बेटिए से चलै छै। घर और दुआर हो। ओना के जे अपना बेटी के जे हम राज माज के विवाह शादी केली, 1.25 लाख रुपया दहेज, एकटा मोटरसाइकिल दिलियै जे हमर बेटी ओतऽ सुख से रहत अपना सासुर में। आय आ से घड़ी घड़ी जे है कथी भऽ रहल हन दुनू प्राणी में खटपट से नहीं जाए। कतनो जे है बेटा वाला के दऽ दै है बेटी वाला, तैयो नहीं मन भरै है का, तैयो नहीं मन भरै है। कते कर्जा बियाह में उठा कऽ खेत पथार बेच कऽ आ तब बेटी के बियाह केली। आ से देखियौ तऽ आब कथी के दुख पड़ै हमरा बेटी के, कथी के दुख पड़ै है। बाबा हो बाबा की लिखला कपार में, बाबा हो बाबा। रे रे तू तो झक मार रहल छी, खोजली कन्या के। कहाँ कहाँ नहीं खोजलिए, कतो नहीं भेटले मौगी। कतो नहीं भेटलो? नहीं, सबटा तोरे कैल धल है। हैं? तू कहै छला कि खाली बहू के बात माने मौगिया है ई है, आ तोरे चक्कर में हमर बहू भागले घर से। सरवा नहीं सजे, हम कहलियो तोरा मार पीट को आना खूब उठम बजना कर। तो तू ही मार के भगा। तू ही ना कहला जे हमर बात नहीं माने है, तोर बात मान लिए त घर से बाहर निकाले ना। तो मना नहीं किए। ओकर पूरा जिम्मेवार तू छह, तू कथी छह हम छी? जिम्मेवार। हम तोरे की चक्कर में करबै? भागली। हम की करबै से कह दे। हम की करी? मारे ला हम कोने छलौ, आदेश देने छलौ तोरा। तब तू ही बता हम की करबै? हैं? बहू के बात अगर मानै छियै त my बाप के तकलीफ भ जाइ है, my बाप के बात मानै छियै त बहू के तकलीफ भ जाइ है। मर्द की करते, केकर बात मानते? से तो हम बुझलियै, बहुओ के बात मानै छै आ गार्जियनो के बात मानै छै, कने मिला के ने चलै छै। कथी मिला के चले? बाप हैं? तोहर बात मानले त भागि गेलै मौगी, भागि गेलै ना तो तोरे नहीं चक्कर तू में ना। मारती थी तो नहीं भागती थी, एके में ठोठिया देलही, किछु कऽ दै छी ता तू हम मारि खा लेलही, ओहिसँ की नाम हेतौ तोरा? त की करियौ, दिन रात मौगी के हम गुलामी करती किया? हैं? कपड़ा लत्ता धो दिए त बड़ नीक, आ नहीं धोए त मारते हमरा। देखला धैले थप्पड़ हमरा मारि तू बैठले। तऽ शुरुआते से मोन बढ़ा देने छली त की हेतौ तोरा? हम ने तू मन बढ़े छ, सरवा रुपया नहि तने। थूक लगा लगा के रुपया हम गिनला मन 1.25 लाख बढ़ेने रुपया। छली। हैं? तोहर मांग छलो ने हमरा ई सब चाही, गाड़ी घोड़ा आ पैसा चाही। हमरा नहीं हैं? चाही, नहीं चाही हमरा पैसा कौड़ी। हम ओहि समय में कहै छली नहीं बाबा आदर्श विवाह कर, आ से नहीं, हमरा चाही गाड़ी घोड़ा चाही। तो केकरा के नहीं दे गाड़ी घोड़ा, केकरा नहीं दे? शौक नहीं आजकल के छौ। फैशन है मोटरसाइकिल दे, केनो भिखारियों से भिखारी हो तकरा मोटरसाइकिल दे कर। तें गुलाम तू बनि गेलही एकाएक शुरुआते से, तब की सोचै छी? सोचबह कथी, चला देखै छै कतऽ गेलै नहि गेलै। हाँ तो चल त खोज लागे। चल। बैसला से नहीं जेबै तऽ फेर ओकर बाप के कथी जवाब देबह? आब आब देखै छियै कतऽ गेलै। फिर तऽ तोकर बाप केहन छै से मतलब। समय मत छियौ दाइ यौ समधी बुझा घर द्वार खुलले है का ना हमरा बेटी के पता है ना हमरा समझ के पता है का। हैं बुझा कतऽ चलि गेलै घर छोड़ि कऽ? बुझियौ बुझियौ समधी बजेलखुन हमरा फोन कऽ कऽ आइ जे आबू, आइ अपने अंगना से फिरार भऽ गेलै। आब कखन तऽ बैसल रही अंगना घरमे अकेले। आइ यौ समय और सब ओ समय राम राम। राम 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 राम। गोर लगै छियनि बाबूजी। कथी गोर लागब? आइ समय कथी लागि हमरा बजेलहुँ अहाँ? अहाँके बेटी बड़का घटना कऽ देलक। घटना कऽ देलक? हाँ। कोन घटना यौ? कनि हमरा बेटा जे रहै, कनि तू तू महीना भऽ गेलै ओहि कारण। तू तू महीना भऽ गेलै? हाँ। यौ तऽ कथी ले तू तू महीना भेलै? आँय अते जे अहाँके 1.25 लाख रुपया देली, मोटरसाइकिल देली, कथी ले? आँय झगड़ा झाटी करे दुनू प्राणी में गुलामी करे ला देलियै? आँय गुलामी गुलामी करे ला? करे देलियै। दिने तऽ अहाँके बेटी के साया साड़ी ब्लाउज खींचब, दिने तऽ मर्द भऽ के हम खाना बनाबब, मौगी बैस के खेतै, ओकर गोर दबैयै। आँय? उल्टा काज अहाँ कऽ रहल चाय छियै। बना के हम पियै अहाँके बेटी के, आ ताहि दुआरे बजलियै, कहलियै हम नहि करब काम धंधा, सबटा काम तू करबी, तऽ झगड़ा लड़ाई कऽ के घर से भागि गेल हन। खैर ओ सब बात छोड़ू, हमर बेटी कतऽ गेलै? कतऽ गेल? भागि गेल। और कतऽ गेल? झगड़ा लड़ाई कऽ के भागि गेलै हमर बेटी? हाँ, सबसे खोजलियै कतौ नहि भेटल हन। कहाँ भागि रहल बेटी? आब हम की जानियै कतऽ गेलै नहि गेलै। बुझियौ आइयो हमर बेटी एतऽ से कतऽ भागि गेलै, यहाँ तऽ कनिको अथी नहि है का? कनि के हम बेचैन छी खोजत खोजत। बाप बेटा दुनू खोजि रहल छै, कतऽ कतऽ नहि गेलै। अहाँ केना बुझै छियै नहि खोजै छियै? समय जल्दी जल्दी हमरा बेटी के खोज के लाबू, नहि तऽ हम अहाँ पर केस करब। हाँ आ यहाँ पर मुकदमा करब हम। अरे तोरी हैं? की बुझै छै यहाँ यो माँ समाज के बेटी है, माँ समाज के। सुनै छी ने की कहि हमर रहल ससुर छौ? तऽ कहीं केस कऽ देतै। तोहन तऽ बर्बादे भऽ जेबी। बर्बाद की मार? हमर बेटी गायब भऽ गेल आ ई दुनू अंगना में जे बैसल है गुबदी मारने है। हैं कनको धन फिकिर है जे यहाँ के परिवार भेल? हैं तऽ यौ बाबू अपना भरते तऽ बहुत दिन कोशिश केलिए खोजे के कहाँ कहाँ नहि खोजलिए भेटतै तब ना भेटतै ना यहाँ हमरा जे है जल्दी से खोज कर दिया नहीं तो थाना पर जेबै आ यहाँ पर एफ I R करब सिर्फ तोरा कारण एते बात होइया तोरा कारण एते बात होइया नहीं तोहर बात मानती किया नहीं बहू हमर घर से भागती के हाँ? कते नीक छलै सबटा काम काज बहू के हम करै छलै तऽ बहू हमरा घर में रहै छलै लग में रहै छलै आँय आ से बहू हमरा छोड़ि के चलि गेल नहीं आब हम बहुए के बात मानबै बहुए के बात मानबै जखने बहू हमरा मिलतै कि झट से ओकर चरण पकड़ि लेबै आ चरण पकड़ि के कहबै जे गलती भेल से भेल आब एहन गलती हम नहीं करब अब एक टाइम नहीं तीन टाइम अपना बहू के खाना बना के खिएबै हाँ सुबह शाम चाय देबै जे जे कहतै से से हम करबै कोनो चीजके कमी नहि होइ देबै हम हाँ कोनो चीजके कमी नहि होइ देबै ओहिके बाद जे है ओकरा देह हाथ जाइत देबै ओ जे कहतै से हम करबै हाँ हर ख्वाहिश ओकरा पूरा करबै कपड़ा लत्ता धो देबै सब कुछ करबै कोनो चीजके कमी नहि खाली एक बेर हमरा मौका दऽ दै एक बेर ओ जेना जेना कहतै तेना तेना हम करबै जेना जेना कहतै तेना तेना हम करबै हाँ, अहाँ तेना तेना करबै केते केते ये तो बात अहाँके पहिले नहि कहैके चाहिए आय अहाँ सब काम करबै अरे तोरी बहिनी ये हमरा कोठी में छलू कैल अरे तोरी बहिनी ई तऽ कोठी में छलू कैल बाबू हो देखा जकरा खोजलिए दिल्ली वो निकले घरे में बिल्ली अरे बाप रे बाप बाप रे बाप ये तो आदत नहीं गेल हम नहिरा वाला आय नहिरा में जा कोथी तोरा नुका दै छली चौकी तोरा नुका दै छली का छाती पर जाके सुति रहै छली आदत नहीं गेल अखन तक तऽ हम मरल के किए तब ने नुकेबै बुझक त आइ कोठी में लके अन्न चा अन्न पानि रहै या तू घुसिया छी का सब गहूम चौकी तर ने उझेल देलिए बुझक बुझक आय बाबूजी जब ई आदत पहले से छले बेटी के तऽ हमरा किया ने पहले कहलकै हैं जते परेशान भेली दुनू बाप बेटा मिलके यौ, कहाँ की कहाँ कहै छी खोजलियै नेमहान जब कुमारी रहै तऽ हमरा बड हरानी करै छलका बात बात पर मुंह फुला लै छलै आ बात बात पर चौकी में घुस जाइ छलै तऽ कोठी में नुका रहै छलै का एक बेर की भेलै कि गुस्सा में जे पंखा पर के लटकि गेलै बुझी अरे बाप रे बाप आँय? ई सब हरकत हमरा पहले कहि देतू तऽ हम खोजती किया कोठी आर में भूसकार आर में गे एना तू किया करै छै एना तू किया करै छी हमरा मरल के किया हमरा बात कहै है हमरा खाना बना के खाने दे हमर साड़ी फेंक देला बाहर निकलू ए, निकाल ले रे सालवा निकाल ले में से निकाल ले बाहर तू निकल बाहर निकलू जेना कहले तेना करबै ना पहले बाहर निकलू ना हाँ निकलू बाहर निकलू कुर्सी लगाओ त कुर्सी लगाओ कुर्सी लगाओ बाबूजी कुर्सी लगाओ बाप रे बाप एहन कहीं चार लक्षण होते कोठी और में नुकेतै हैं ये ये औरत के शिक्षा भेलै हम तऽ कहले बुझा भाग गेलै कतऽ ट्रेन उड़ेन में कटेला भगवे किया हम मरब किया मरे हमर दुश्मन चलू सबसे पहले अहाँ हमर पैर पकड़ू से किया ओही ना कहने छलियै कि जे हमर मौगी मिलतै कि धड़क से ना पैर पकड़ लेबै तऽ धड़क से हमर पैर पकड़ू ठीक है ठीक है पैर पकड़ ए ए ए के पकड़ा गेल पकड़ा गेल है तू बाबू। पकड़ा गेल है तू गे हैं हमरा किया मरता ये पति परमेश्वर होय है हिनका शरण में चारू धाम होय है तोरा कहि तू प्यार पकड़ले कपार के परमेश्वर एकरा त बुझा त दहेज में का किन्ने छियै कथि ओते ओते दान दहेज लेने मोटरसाइकिल लेने त कथि हमर गुलामी ने करतै जे जे हम कहबै से से करतै हमर पैर देबै ओते कपड़ा खींचतै खाना पीना में त हर काम करतै ई ये तो आइ काल्हि के युग में जे है भले बुझिए अपना जे है बिहार में दहेज बंदी है का लेकिन चोरा छुपा कखनो लोग दान दहेज दऽ रहलै हन से किया जे हमर बेटी सुख से रहे दुख नहीं हुए अच्छा त आनी की बेटी वाला दान दहेज देते तबे ससुराल में जाके बेटी खुश रहतै बिना दान दहेज के ना है बिना दान दहेज के नहीं भेलै हिनकर पत्नी हां अरे तऽ अपना खुशी से ना अहाँके बाबू देलक आँय कि हम सब थोड़ी कंठ दबा के लेलिए जे हमरा ई ताहि दुआरे चाही तोरा जे एहन काज नहीं करबाक चाही आइ कपड़े खींचे वाला काज होय घर के काज होय तोरा करे के चाही लेकिन घर वाला के ई काज नहीं करे के चाही आइ आ तू एहन काज किया कहै छी गे से समझैयो अपना बेटी के सब दिन हमरा खटाबैत रह मौगी के तरह हम मर्द छियै ने तऽ बाहर के काम काज करबै ने खेती पथारी करबै बाहर जेबै खटे लए आ उ घर के काज करते दाइ गृहस्थी जीवन जे है बहुत तकलीफ से बाबू, कटै है आदमी के हमरा नहीं होया खाना पीना बनबे के मन है चूल्हा पर में ते गर्मी में मर जाब हम कपड़ा धोए के कल से लाके मन नहीं करे है कपड़ा धोए के हां कहिया कतऽ सिखतै? जेबही? कहिया सिखते बाबूजी आँय अखन धिया पुता एकोटा नहि भेलै धिया पुता होते फेर ओकर कपड़ा लत्ता धोते दवाई बीरो होते तेल मालिश करते सब कुछ करे पड़ते ने गुहा घर तऽ करे पड़ते कि नहि विवाह शादी कर तब इएह घर में तोरा रहे के हौ आ जिंदगी बिताबे के हौ आय आइ दुनू प्राणी छै काल्हि धिया पुता होतौ ओकर गैर तर गोहतर सब करे पड़तौ का आय के करतै तऽ लम्हरमा करतै एकर काज है का ई सब करे के अरे नहीं वो करते कर बाबूजी कनि समझा दियौ कनि बढ़िया जेतै ताहि दुआरे दाइ अरे ससुरारि जे है बेटी बड़ा कसेब से बसै है का बुझली बहुत उलहन पड़ता सुने पड़े है बहुते बात के दे आदमी के सहन करे पड़े है तब जाके ससुरारि बसे है बेटी है ना। ताहि दुआरे आब तोरा जिम्मेवारी के मोज माथा पर आबि गेलौ, पड़ि गेलौ जे केना अपन परिवार चलेबा, केना घर दुआर अपन चलेबा, तऽ सोचि विचारि कऽ कोनो काज कयल कर। ई नहि कि घड़ी घड़ी दुनू पानि लड़ैत रह आ हमरा बीच में बजाबैत रह। हाने कि जितने भी काम घर के हो छै सारा काम हम करबा। हाँ। तो फिर ये की करता है? हम ई बाहर बाहर जाके कमेबै, काज करतै, बाहर खटबै, खेती पथारी करबै, माल जाल के देखबै। उ सब काम नहि करतै कि गाहे लग बैसला से पेट भरि जेतै से कहू। समयदाहो मिला कऽ चलियौ, बुझलियै? हमरा से बहुत हम तरह मुँह के नहि बात लगबै होइ, घर छियै। के गार्जियन छै तऽ बुझा समझा कऽ कोनो मामला के ई हमर बात करत जे घर वाला के बात करै छै से उ हमर बात करतै। दाय ससुर के देखे, ससुर होय पिता समान, जेनाहिते हम तोर बाप छु तेनाहिते ओहो बापे भेलौ। तू जे हमरा देखऽ बात नहि चाहैयो। कहथिन, ओ बात कथी तोरा हम माने देखऽ पड़तौ। चाहै छी से कहू। माने हर पड़तौ बात बात। में रुपया देते रह से। अच्छा भऽ गेलै बाबूजी, समझ गेलै, समझ गेलै। आब करतै, चलू घर के काम काज करू, आओ आओ काम काज करू, जो चूल्हा काम चौका काज में देखियौ। लागि जो। आओ खाना बनबियै हम तो। की भऽ जेतै तऽ? ले मान चलै छी हम। तो है बाबू देखियौ खाना पीना खा के ने नहीं जायब। नहीं बाप रे बाप, खेत में हमरा जे जन छल के धान रोपनी वाला खाना बनबै छी आ से छोड़ के तू खा ए के बाबू। जइहा ना। नहीं नहीं अरे खा लेबै, कोई पराठा बना दे तऽ हम तऽ कहलियै अर्जेंट ही बात है तें दुआरे आबे पड़े तऽ हम अइती। अच्छा आँय, गोर लगै छी। अभी धान रोपनी के समय है। ठीक है ठीक है, चलै गोर छी। लगै छियनि। चलै छी। कहलियै खा लेला तऽ खेबो नहि केलकै। देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै आइ हमरा बेटीके ससुरालमे कते बड़का बात हो गेलै। सब हमरा बेटीके कारण, हमरा बेटिएके गलती छलै का जे काम जे है हमरा जे है बेटीके करैके चाही से ओ लेमहार करै छलै का। आँय हमरा बेटीके साया साड़ी ब्लाउज खींचै छलै, घर अङ्गनाके काज करै छलै, चूल्ही चौका बासन बासन करै छलै का। आइयो ई काज करैके चाही। आँय आ से पूछै जे कथी लए दाइ कहै ई कह करबबै छी गे, तब दहेज लेलकै से ताहि दुआरे करबा रहलियै। बुझियौ एनो कोनो बात भेलै हँ। आँय ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटी केलक से गलती अपने सब नहि करब। सासुरमे छी तऽ जे साउस कहै ससुर कहै जे घरवला कहै वएह बात कयल करब, फालतू अपना मनसँ कोनो काज नहि करब जेना हमर बेटी केलक।